देखा लाश को करंट लगकर मरते भाग गया, रुका भी नहीं, किसी ने पूछा भी नहीं, चलते रह गया। अपने पार्टी को समर्थन करने के लिए, इकट्ठा करने के लिए, समाज को धूल झोंकने के लिए आंखों में आया था, उसने मर्डर हो गया, लेकिन फिर भी उसको ये भी एहसास नहीं हुआ कि फला आदमी मर गया है। लेकिन मन्नार खर्चा के रहने वाला वो इसका स्टीमर आया था, उसका रैली में आया था, दिवाकर यादव ने लाया था, वो मर्डर हो गया, बिजली से मर के बेचारा अभी गुम है, वो मिल नहीं रहा, लाश भी नहीं मिल रहा है। ये आदमी को कोई खबर नहीं है, वो भाग गया। ये पार्टी का कैसा नेता सब है? गधा है। तेजस्वी यादव मिले आप लोगों से? है। लेकिन यादव मुर्दाबाद, यादव मुर्दाबाद। नाम स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी आजुक किछु विशेष जानकारी के संग। अपने सबके बता दी जे एकटा खबर भेटल है मधेपुर प्रखंड के भेजा थाना क्षेत्र के बल्थी चौक से, जतऽ 11,000 वोल्ट के तार के चपेट में आबि के एकटा नाविक संग हुनकर सहकर्मी झुलसि गेलथि। पता चलल जे बिजली के झटका लगला के बाद नाविक नदी में खसि पड़ल आ हुनक सहकर्मी झुलसि के नाव में खसि पड़ल। जानकारी के अनुसार सुपौल जिला के सदर थाना क्षेत्र के चैनल मिर्चा गाम निवासी 60 वर्षीय मोहम्मद मन्नान छलाह, जे करंट लगला के बाद नदी में खसि पड़ला। संगे हुनकर सहकर्मी भेजा थाना के महपतिया गाम निवासी अबू तालिब के 20 वर्षीय पुत्र मोहम्मद परवेज आलम, जे पूर्ण रूपसँ जख्मी छलथि, हुनकर इलाज एखन पीएचसी में भऽ रहल अछि। संगे मृतक के परिजन प्रशासन के कहलथि जे राजद नेता तेजस्वी यादव के द्वारा जे कार्यक्रम राखल गेल रहे ताहि में स्थानीय राजद कार्यकर्ता के द्वारा नाव मांगल गेल छल। नदी में बाढ़ि के पानि में वृद्धि भेलासँ एहि तरह के घटना घटल। सूत्रसँ पता चलल जे नदी के पानि आ ओ बिजली के तार के बीच केवल 1 मीटर के दूरी अछि। घटना के समय नाव पर केओ दोसर व्यक्ति सवार नहि छल, मुदा ओहि तार में करंट प्रवाहित छल। एम्हर घटना के जानकारी भेटला के बाद प्रभारी सीओ कन्हैया लाल, भेजा थाना अध्यक्ष अंजेश कुमार, एसडीआरएफ टीम के संग घटनास्थल पर पहुंचला आ डूबल व्यक्ति के तलाश में जुटि गेला। अपने सबके बता दी जे तेजस्वी यादव के जे काल्हि खुना कोसी क्षेत्र के भ्रमण के लेल ओ निकलल छलाह हँ अपन पूरा काफिला के संग, जखन कि एखन बिहार में पूर्ण रूप से लॉकडाउन छै, आम जनता के घर से बाहर निकलनाइ बिल्कुल मना छै। ओहन तरह के परिस्थिति में एते भारी जन सैलाब के संग एकटा पूरा भ्रमण के लेल जे छै से तेजस्वी यादव निकलल छलाह और ओहिठमा जे छै से एकटा घटना घटल हँ, जे ओहिठमा एकटा नाविक छलखिन हँ, तिनका बिजली के करंट लगलासँ हुनकर मृत्यु भऽ गेल। और एहि सबके लऽ के जे ओतुका स्थानीय निवासी छथि तिनका सबमे भारी आक्रोश से देखल जा रहल अछि। अपने सब देखी जे ओतुका ग्रामीण कोन रूपसँ आक्रोशित छथि आ हुनका सब द्वारा की सब कहल जा रहल अछि। देखा लाश को करंट लगकर मरते हुए रुका भी नहीं, किसी ने पूछा भी नहीं, चलते रह गया। लाश को ढूंढा भी नहीं, लाश को ढूंढा भी नहीं। हम लोग सब आए रुकने के लिए, वो भागते रह गया, नहीं रुका। लाश अभी तक ढूंढा भी नहीं, कोई नहीं ढूंढा। अच्छा, तो यहाँ पे घटना हुआ है, यानी आते ही अपने गाड़ी में बैठ के निकल गया वो, 1 मिनट भी हम टाइम लाश नहीं ढूंढ दिया। रहे यहाँ पे थे, हम लाश ढूंढ रहे थे तो वो देख रहा निकल था। गया वो। सारे पब्लिक को उसी का इंतजार में आया हुआ है, लेकिन यहाँ पे भूखा पड़ा है। दिवाकर यादव को टिकट देने के लिए, विधायक में खड़ा करने के लिए आया था तेजस्वी यादव अपने पार्टी को समर्थन करने के लिए आए। अपने पार्टी को समर्थन करने के लिए, इकट्ठा करने के लिए, समाज को धूल झोंकने के लिए आंखों में आया था, उसने मर्डर हो गया, लेकिन फिर भी उसको ये भी एहसास नहीं हुआ कि फला आदमी मर गया है। लेकिन मन्नार खर्चा के रहने वाला वो इसका स्टीमर आया था, उसका रैली में आया था, दिवाकर यादव ने लाया था, वो मर्डर हो गया, बिजली से मर के बेचारा अभी गुम है, वो मिल नहीं रहा, लाश भी नहीं मिल रहा है। ये आदमी को कोई खबर नहीं है, वो भाग गया। ये पार्टी का कैसा नेता सब है, चुट्टा गधा है। लेकिन यादव मुर्दाबाद, यादव मुर्दाबाद, यादव मुर्दाबाद। अपने सब देखलहुँ जे एतुका लोकसभ जे छै से कतेक आक्रोशित छथि आओर कोन तरहके एहिठमा माहौल भऽ गेल छै। तेजस्वी यादवके एहिठमा क्षेत्र भ्रमण छलनि हेँ आओर ओ कोसी जे बाढ़ि प्रभावित क्षेत्र छै तकर दौरा करैके लेल आयल छलथि, निरीक्षण करैके लेल आयल छलथि हेँ। आओर जखन कि पूरा बिहार लॉकडाउन छै आ तहन जे छै से एहन तरहके कदम हुनका द्वारा उठायल गेल। आओर अपने सबके कही जे ई घटनाके जिम्मेदारी आखिर लेत तऽ लेत के? किया लॉकडाउनके दौरान एहन कार्यक्रम राखल गेल छल? आखिर लॉकडाउन केवल जे आम आदमी छै, आम जनमानस छै, तकरे टा लेल छै या जे नेता छथि तिनको सबके लेल छै? आओर एहि सबसँ जुड़ल लगातार जानकारी अपने सब तक पहुँचबैत रहब। अपने सब देखैत रही मिथिला 24/7। एक बेर पुनः अपने सबक समक्ष किछु नव खबरके संग उपस्थित हैब, ताबत तकके लेल आज्ञा दिअ, हम हरिशंकर झा विदा लऽ रहल छी। धन्यवाद। संगे अपने सबसँ आग्रह, जो चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ ली, संगे नोटिफिकेशन बेलके ऑन जरूर कऽ दी ताकि हमर अबैवला हरेक वीडियो अपने तक जल्दसँ जल्द पहुँचै। जँ वीडियो नीक लगैत हुए तऽ एकरा लाइक करी, शेयर करी और अगर कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखी। धन्यवाद।